नमस्कार, जय हिंद। मैथिली न्यूजमे अहाँ सबके स्वागत अइ। हम छी शुभ नारायण, अहाँके भेंट करा रहल छी साक्षात्कारके क्रममे। आइ हम शिशिर कुमार झाजीसँ, शिशिर कुमार झाजी राष्ट्रीय प्रवक्ता छथि अखिल भारतीय मिथिला राज्य संघर्ष समितिके। तऽ सुनै छी हुनकासँ जे मिथिला राज्य पर हुनकर की विचार। मिथिला राज्य आंदोलन के वास्ते जे मैथिल जनता आइ 100 सालसँ संघर्ष कऽ रहल हैं, ओहि संघर्षमे हमसभ एकटा नया आयाम देबऽ चाहै छियै। ओहि संघर्षके मिथिला राज्य आन्दोलन तक सीमित नहि राखि सहीमे मिथिला राज्यके गठन देखऽ चाहै छियै, मिथिला राज्यके गठन करऽ चाहै छियै। किएकि सब मैथिलके पता छनि जे आइ तक मिथिला राज्य आन्दोलन जखन कोनो पार्टीके नेता शुरू केलथि हेँ तऽ हुनका दबा देल गेलनि, हुनका ओहि पार्टीमे से हटा देल गेलनि, हुनका ओहि पार्टीमे अपन अस्तित्व कम कए देल गेलनि। जकर साधारणसँ उदाहरण यऽ बाबू जानकी नन्दन सिंह, कम्युनिस्ट पार्टीमे भोगेन्द्र झा जे हमेशा मिथिला मैथिली लए लड़ला, ओहि दुआरे हुनका हमेशा कम्युनिस्ट पार्टीमे से दबायल गेलनि। जानकी नन्दन सिंहके कांग्रेस तकसँ निकालि देल गेलनि। बी जे पी के लास्ट टाइममे जे अधिवक्ता ताराकान्त झा रहथि, ओ जहन मिथिला मैथिली आन्दोलन लए कऽ आगू बढ़ला तऽ हुनका अपना पार्टीमे अलग थलग कऽ देल गेलनि। एखन टटका उदाहरण अहाँ देख सकै छियै, कीर्ति आजाद जे सांसद छथि दरभंगाके, ओ मिथिला मैथिली आन्दोलन लए बात बजलखिन। ओ नेपालके जे मे जे मिथिलाके हिस्सा गेल छै मिथिला राज्य गठनमे, ओहू हिस्साके कहलखिन जे हमरा मिथिला राज्य गठन करब, ओहो हिस्सा चाही। किछु दिनके बादे हुनका से पार्टीके अन्दर हटा देल गेलनि। तऽ हर पार्टीमे इएह छै। आइ कोनो पार्टीके लीडर मात्र इलेक्शनसँ पहिने तक जरूर मिथिला मैथिलीके बात करै छै, लेकिन तकर बाद ओ सब शान्त भऽ जाइ छै। आइ बी जे पी के देखियौ, मिथिलाके अन्दरमे मैथिलीके नामपर, मिथिलाके नामपर एते वोट भेटलै, सांसद एते जितलै, लेकिन तकर बादसँ ई सरकार चुप छै। हम अमरेंद्र जी सब गेल रही गृह मंत्रीसँ भेंट करऽ लए, राजनाथ सिंह जीसँ, तऽ ओ एतबा बात कहलनि जे मिथिला राज्य आन्दोलन जे छै से कतऽ छै, हमरा तऽ नहि मिथिलामे देखाइए नहि दिल्लीमे देखाइए, तऽ हम एहिपर की जवाब दिअ। गृह मंत्री जे राजनाथ सिंह जी छथि ओ कहलनि जे मिथिला राज्य आन्दोलनके तेज करू, एकर मतलब की भेलै? निश्चित रूपसँ ई बात कहलखिन जे मिथिला राज्य आन्दोलन कमजोर यऽ अहाँके, जामे आन्दोलन अहाँके मजबूत नहि हैत, मिथिला राज्य संघर्ष मजबूत नहि हैत, तामे तऽ मिथिला राज्य बननाइ असम्भव यऽ। दोसर बात इहो छै, ओ इशारा केलखिन जे राष्ट्रीय स्वयंसेवक छोट राज्यके पुनर्गठन वास्ते अपन प्रस्ताव पारित केने यऽ। बिहारमे नीतीश जी आइसँ 3 साल पहिने, 4 साल पहिने छोट राज्यके समर्थन केने रहथिन। आइ यूपीमे मायावती से 4 साल पहिने छोट राज्य वास्ते 5 साल पहिने कहलकै। एखन जे इलेक्शन भेल रहै यूपीके ओहिमे छोट राज्य, तऽ मतलब छै जे मात्र ई राजनीतिक मुद्दा बनाकऽ राखऽ चाहै छै। हमसभ एकरा राजनीतिक मुद्दा नहि बनबऽ चाहै छियै। हमरा सभक एकेटा लक्ष्य यऽ जे मिथिला जे औजुका देश नहि छियै, सनातनी राज छलै, आइ राज्य नहि कहि सकै छियै, ओहि टाइममे अपन ओ देश रहै। ओहि मिथिलाके जकर इतिहास छै, परम्परा छै, साहित्य छै, संस्कृत छै, ओ राज्य किया नहि? आइ जतेक राज्य बनलै हँ ओकर कोनो इतिहास नहि छै। हमर मिथिला मात्र राजा जनक टाके 52टा राजा भेलै, जे ईसासँ 200-300 साल तक ओ राजाके इतिहास छै। 1000 सालसँ देख लियौ मिथिलाके राज रहै, मिथिलाके सिक्का तक चलैत रहै। लेकिन जहन देश आजाद भेलै तऽ एकरा साजिशके तहत मिथिला राज्य नहि बनऽ देल गेलै। मिथिला राज्यक मुद्दा बड़का नेता सबके कानमे जाय ताहि लेल अहाँ सब की कऽ रहल छी? हर संसदके पहिलुक सत्रके पहिलुक दिन अखिल भारतीय मिथिला राज्य संघर्ष समिति दिल्लीमे एहि धरना दैए आओर राष्ट्रपतिके, प्रधानमंत्रीके, गृह मंत्रीके अपन ज्ञापन देबऽ दैए। यदि आइ अहाँ आर टी आर के थ्रू प्रधानमंत्री ऑफिसमे, गृह मंत्रीके ऑफिसमे खोजबै जे मिथिला राज्य वास्ते कतेक मैथिल एखन तक अपन मेमोरेंडम देलखिन हेँ, तऽ पता चलत जे टोटल 36-37 मेमोरेंडम छै, जाहिमे 35टा मेमोरेंडम अखिल भारतीय मिथिला राज्य संघर्ष समिति देने छै। आखिर एते लोक जे मिथिला मैथिलीवला सब हल्ला कऽ रहलै हेँ जे हमरा मिथिला राज्य चाही, हम एते आन्दोलन, तऽ ओ अपन मेमोरेंडम ककरा दै छै? ओ अपना पार्टीमे दै छै मेमोरेंडम, ई सरकारके दै छै मेमोरेंडम। आ इएह कारण छै जे ई छिपऽके राजनीति जे छै। मिथिला राज्यक लेल मिथिलामे आ कि मिथिलासँ बाहर कोन तरहक प्रयास अहाँके देखा रहल अछि? एखन एकटा फेसबुकके आन्दोलन चललै हेँ, फेसबुकके थ्रू सब अपन विचार रखै छथि, लेकिन मैथिलके समस्या ई छै जे वन मैन वन ऑर्गेनाइजेशन बना बनाके फेसबुक पर छथि आओर ओ सब मैथिली आन्दोलनके कमजोर करैके पाछूमे बहुत रास लोक लागल छथि। एहि दुआरे कि मिथिला आन्दोलनसँ हुनका दूर दूर तक मतलब नहि छनि, मात्र अपन चेहरा बनबऽ लए, मात्र अपन संगठनके नाम वास्ते ओ फेसबुक पर अपन डंका पीट रहला है। संघर्षके इतिहास पुछबनि, संघर्षके इतिहासमे कतहु ओ नहि छथि, मात्र अपन चेहरा, जँ कतहु छथि ओ तऽ अपन चेहरा देखबै लए ओहि आन्दोलनसँ जुड़ि जेता, ठाढ़ भऽ जेता, फोटो खिचा लेता, फेसबुक पर देखा देता, बस भऽ गेलै। एहिसँ फाजिल हुनका सालमे कोनो हुनका कार्य नहि छनि मिथिला राज्य आन्दोलन। शिशिर जी, मैथिलीके अष्टम सूचीमे आनऽके लेल जे मिथिलाञ्चलक कोन कोनसँ विभिन्न तरहक आन्दोलन कयल गेलै तकर तऽ पासनो ने मिथिला राज्य आन्दोलनके लेल देख रहल छी। तकर कारण भेलै जे जहन मैथिलीके संविधानके अष्टम अनुसूची, तऽ ओहि टाइममे लक्ष्य इएह रहै जे हमरा जाम तक मैथिली संविधानके अष्टम अनुसूचीमे नहि भेटत मिथिला राज्य नहि भेटत। तऽ एहि वास्ते साहित्यकार, जतेक सांस्कृतिक संगठन, जतेक पत्रिका छै, बहुत रास पत्रिका खुजलै, शुरू भेलै देशमे, ओ सब मिथिला राज्यके सपोर्ट केनाइ शुरू केलकै। बहुत रास साहित्यकारो ओहि टाइममे से सपोर्ट केनाइ, ओ आन्दोलन सब एकत्रित होइत होइत बोट क्लब पर ओ आन्दोलन एकटा मजबूत आन्दोलन भेलै आओर मिथिलाके जतेक लोक एहि दिल्लीके अन्दरमे रहै छथि ओ सब एतऽ एनाइ शुरू केलखिन आओर ओ आन्दोलन बहुत कड़गर आन्दोलन भेलै। लेकिन जखन ओ संविधानके अष्टम अनुसूचीमे मैथिलीके जगह भेट गेलै तऽ ओ आन्दोलनकारी जे रहथिन, जे मैथिली लेल लड़ैत रहथिन, ओहिमे सँ 90% आन्दोलनकारी लगभग मृत पाइ छथि अजुका दिनमे। छथि ओ दिल्लीमे, लेकिन ओ सब मिथिला मैथिली आन्दोलनसँ जुड़ल नहि छथि। हम ई नहि कहब जे ओ दुश्मन छथिन, लेकिन जे भी कारण होइ ओ स्थिर भऽ गेला। तकर दूटा कारण भेलै जे ओहि टाइममे यदि देखियौ जे आइसँ 20 साल पहिलुका, 25 साल पहिलुका इतिहास देखबै तऽ दिल्लीके अन्दरमे एकैटा संगठन रहै जे मिथिला मैथिली लए सही ढङ्गसँ लड़ैत रहै, ओ रहै अखिल भारतीय मिथिला संघ, जाहिमे बैद्यनाथ चौधरी सेहो रहथि, हमसभ सेहो रही, भोगेन्द्र जी लीड करैत रहथिन, पूरा मैथिल एहिसँ जुड़ल रहै। लेकिन भोगेन्द्र जीके मरलाके बाद जहन ओ आन्दोलन कमजोर पड़ि गेलै, तकर कारण भेलै जे अखिल भारतीय मिथिला संघ 10 साल तक मृतप्राय बनल रहलै। नहि अध्यक्षके पता, नहि हुनकर कार्यकर्ताके पता, किनको पता नहि रहै। दोसर, अखिल भारतीय मिथिला संघसँ जतेक लोक जुड़ल रहै एहि आन्दोलनमे, मैथिली आन्दोलनमे, अखिल भारतीय मिथिला संघ एकटा प्रस्ताव पारित केलकै जे हमरा सबके मैथिली लेल लड़लहुँ, हमरा से मिथिलाके विकास चाही, मिथिला राज्य आन्दोलन लए हमसब आन्दोलन नहि करब। मिथिला राज्यके आन्दोलनमे ओसब अखिल भारतीय मिथिला संघ नहि करै छथि। तऽ धीरे धीरे लोक कटैत गेलै, लोकके अविश्वास भेलै जे संघ सङ्गे हमसब एते दिन जुड़ल रहलहुँ, आइ ओ मिथिला राज्य आन्दोलनमे किया नहि छै, आओर लोक कटैत गेलै। इएह कारण छै जे एतऽ जहन धरना होइ छलै से 15-20 साल पहिने, हमरा याद यऽ जहन हम विदेशसँ आयल रही 15 साल पहिने, एतऽ 10टा 15टा लोक एकटा दरी रहै छलै, ओहिपर बैसल रहै छलखिन। ओकरा एतऽ हम अमरेंद्र जी दिल्ली NCR मे घुमिके एक एक 5 आदमीके, 50 आदमीके, 100 आदमीके मीटिंग कऽ मिथिला राज्य दे बुझा अखिल भारतीय मिथिला राज्य संघर्ष समितिके नेतृत्वमे बहुत रास काल बैद्यनाथ चौधरी बैजू जीके सेहो बजलियनि, ओहो अयला, ओ बहुत रास नोएडा गाजियाबाद मीटिंग सबमे गेला आओर लोक सबके हमसब कन्विंस केलियै। आओर इएह कारण छै जे आइ धरना पर से 400-500 आदमी तऽ जतऽ 10-20 आदमी नहि रहै छलै, आब फेरसँ एहि राज्य आन्दोलनमे 500 आदमी एनाइ शुरू भऽ गेलै हेँ एहि जंतर मंतर धरना पर। अच्छा, एकटा कहू, मिथिला राज्य नहि भेलासँ की समस्या अछि अहाँके? मिथिला राज्य नहि भेलासँ की सब समस्या छै, ओकर 3टा उदाहरण हम मात्र देब मोटा मोटी। पहिलुक जे एखन देखियौ जे पूरा देशमे रामनवमी 9 दिन तक मनायल जाइ छै, लेकिन सीता नवमी जे छै इएह 4 तारीखके बीतल हेँ। सीता नवमीके एहि देशमे एहि केन्द्र सरकार दिस एकटा बयान तक नहि एलै सीता नवमी छै। ई राम आन्दोलनके बड्ड पैघ पार्टी कहै छै, ई सरकार कहै छै हम एना करऽ चाहै छी। सीता नवमी पर ककरो कोनो विचार नहि। बिहारके अन्दर बिहार सरकार सीता नवमी पर कोनो विचार नहि रखलक, तऽ मतलब छौ सीताके काटिके राखऽ चाहै छै, जहन कि बुझै छियै जे सीता बिन रामके अस्तित्व नहि छै। पहिने कहल जाइ छै सिया राम, पहिने सिया तकर बाद राम। पहिलुक बात ई छै। तऽ सांस्कृतिक रूपे ईसब मिथिलाके कमजोर करऽ चाहै छै। दोसर लेब जे मिथिला एतेक पैघ, जतऽ 25 लाख लोक बजनिहार छै, 50 लाख लोक बजनिहार छै, ओहि भाषाके अपना राज्यमे ओहि भाषामे पढ़ाइ होइ छै, लिखाइ होइ छै, सब कारबार होइ छै, लेकिन 7 करोड़ मिथिलामे मैथिली प्राथमिक शिक्षा तक नहि छै, जहन कि मैथिली भाषा संविधानके 8म अनुसूचीमे आइ 14 सालसँ दर्ज छै। आइ जँ मैथिलीके मे बच्चाके पढ़ाइ हेतै तऽ ओ प्राथमिक शिक्षा करतै, तऽ ओ हाई इसकुलमे पढ़तै, कॉलेजमे पढ़तै, आगू ओ साहित्यकार। लेकिन यदि इएह हिसाब रहलै तऽ अबैवला दिनमे मैथिलीमे साहित्यकार नहि भेटतै, मैथिलीके पढ़निहार नहि भेटतै। एखन जे दिल्लीके अन्दर देखै छियै, ईसब सब बिहारसँ आयल लोक, मिथिलासँ आयल लोक छथि जे ओतऽ मैथिली बाजल बजने छथि, पढ़ने छथि। हमरो सबके मैट्रिकमे मैथिली एकटा विषय रहै, लेकिन आबक विद्यार्थी जे एतऽ रहै छथिन या मिथिलामे रहै छथिन, मैथिलीके पढ़ाइए नहि होइ छै। तऽ जँ पढ़ाइ नहि होइ छै तऽ काल्हि ओ केना लिखथिन, केना पढ़थिन? भऽ सकैए कनि मनि बाजियो सकै छथिन। दोसर पॉइंट ई यऽ। तेसर हमर यऽ एकटा आओर जे जे जँ प्रगतिके बात देखबै तऽ मिथिलाके प्रगत राज्य नहि भेलासँ की सब छै, आइ देख लियौ जे भोगेन्द्र जीके एकटा योजना रहनि जे नेपाल सङ्गे हम जल समझौता करब आओर ओ पानि जे छै कोसी पर बराह पर डैम बनायब, ओहि पनबिजली हम उत्पन्न करब, ओहिसँ मिथिलाके विकास हेतै, उद्योग लगतै, हमरा बिजली भेटत आओर हमर बाढ़ि सुखाड़ दुनूके समस्याके निदान हैत। ओहिपर आइ तक केन्द्र सरकार आ राज्य सरकार मात्र जाके चर्चा छेड़ै छै, लेकिन ओहिपर क्रियान्वयन एखन तक नहि भेलै हँ। दोसर I T भेल, I am भेल, एम्स भेल। हम कहै छी 7 करोड़ मिथिलाके अन्दर आइ एकटा एम्स किया नहि छै, आइ एकटा आई I T किया नहि छै? आइ अहाँ देख लियौ जे सेंट्रल स्कूल वास्ते मधुबनी डिस्ट्रिक्ट आइ 20 सालसँ लड़ाइ कऽ रहलै हेँ, कहियो जमीनके नाम पर, कहियो एहि नाम पर, ओहि नाम पर, एकटा सेंट्रल स्कूल मधुबनीके अन्दर नहि दऽ रहलै गवर्नमेंट। तऽ पढ़ाइके मामलामे, विकासके मामलामे, हर मामलामे राज्य नहि भेलासँ एकर नहि भऽ रहलै हेँ। दोसर जे हमर सबके मेन 2-3 टा चीज यऽ मिथिलाके अन्दरमे, कृषि, लघु उद्योग। कृषिमे अहाँके खेती बाड़ी तऽ अबिते छै, दोसर जलके द्वारा मखान, माछ आओर जे ओतुका विस्तृत छै पान, एकरा सबके हम विकसित कऽ सकै छी, एकर बहुत नीक व्यापार कऽ सकै छी। आम छै, लीची छै, आइ ओकर हम ओतऽ फ्रूट प्रोसेसिंग खोलिके ओतऽसँ हम बेच सकै छी, लेकिन होइए कि ओतऽ सरकारी सहायता नहि भेटै छै, लोक केनाहियोके खेती करैए, औन पौन दाम बेचै छै, तऽ मतलब लोकके विश्वास नहि रहि गेलै ओहि बिजनेससँ। अच्छा, प्रवासी मैथिलक भूमिका मिथिला राज्यक लेल की अछि? मिथिला राज्य वास्ते दिल्ली बम्बईमे जे आन्दोलन होइ छै, एहिसँ की फायदा? धरती पर जाके करऽके छै आन्दोलन। आओर ई बात कहलासँ जे प्रश्न केनहार छथिन हुनकर मन्तव्य हमरा बुझऽमे नहि अबैए। यदि आइ सजग मैथिल दिल्लीमे छथि, बम्बईमे छथि, तऽ किया नहि आन्दोलन दिल्ली आओर बम्बईमे हुए? किया नहि आइ संसद छै दिल्लीमे तऽ ओतऽ धरना देल जाय, ई आवाज मैथिल अपन संसद तक पहुँचाबथि। संसद सत्रके अन्तर्गत जे पहिलुक दिन जे होइ छै, अखिल भारतीय मिथिला राज्य संघर्ष समिति हर साल धरना दैए। एकर कारण की होइ छै? जे अपन आवाज ओ संसद तक पहुँचाबऽ चाहै छै। तऽ प्रवासी मैथिलके ई भूमिका छै। प्रवासी मैथिल आइ सजग छै, सशक्त छै आओर एकत्रित भऽ रहलै हेँ। मिथिला राज्य एकजुट भऽ कऽ प्रचण्ड आन्दोलन केलाके बादे उपलब्ध हैत, ई बात तऽ हमहूँ बुझै छियै। चलू, आब हमर साक्षात्कारके क्रममे अगिला जे व्यक्ति हेता ओ हेता मिथिला स्टूडेंट यूनियनके युवा अध्यक्ष, वर्तमान अध्यक्ष। जय हिन्द मैथिली न्यूज देखैत रहू। अहाँसभ सब्सक्राइब करू, शेयर करू, कमेंट्स करू, बेसीसँ बेसी आदमी पसन्द करू आ अपन विचार हमरा सब लगमे पठाउ, हमरा बताउ, अपन राय दिअ। हमसभ अहाँ सबके उत्तर जरूर देब अपन कार्यक्रमके बहाने। जय हिन्द, नमस्कार।